तोहर दुनू आँखि। नमस्कार, गोर लगै छी। मैथिली ब्लॉग में अहाँ सब गोटा के स्वागत करै छी। आइ हमरा दुनू भाई साहब खेतै अच्छा खाना और बुरा खाना। मतलब खाना तऽ दुनू बढ़िए छै, लेकिन एगो के स्वाद बढ़िया छै, एगो के स्वाद खराब छै। अहाँ खड़े मत रहू, कनी बैठ जाउ और एंजॉय करू। हमहूँ गोर लागै छी आ ई धियापुताके खेलमे अहाँ सब गोटाके स्वागत करै छी। खेलके नियम किछु एहन छै जे दूटा बट्टा अछि, बट्टाके तरमे एगो बट्टाके तरमे नीक भोजन अछि जकर स्वाद बढ़िआँ छै, एगोके एगो बट्टाके तरमे खराब स्वादवला भोजन अइ। आ एकरा चिखथिन ई राम लखनके जोड़ी ओम आ कुन्दन। जे जिम्हर अपना स्वेच्छासँ बैसता तिनका तिम्हरके भोजन भेटतनि आ जिनका खराब भोजन भेटलनि ओ हारि गेला। आ नीक भोजनके लेल हुनका एगो प्रयास करऽ पड़तनि कि तऽ ओ एगो प्रश्नके जवाब देथिन तऽ हुनका बढ़िआँ भोजन भेट जेतनि। तऽ चलू खेला शुरू करै छी। कोन चलू अहाँ अब उठाउ। ए ओ मारि खड़ा चाकू हाथ से। अच्छा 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 अच्छा, एहिठाम अहाँ बदलि सकै छी, अहूँके ओ भेट सकैए, लेकिन एगो प्रश्नके उत्तर देबऽ पड़त। तऽ प्रश्न छौ, नेन्ना शब्दके की अर्थ होइ छै? कोन शब्द? नेन्ना माने बच्चा। अरे ई कहि देलकै। प्रूफ छै, देख लियौ। हाँ, जीत गेलै। ओ वाह, चल श्री दही, ओकरो दही। तऽ पहिल बेरके विजेता छथि कुंदन बाबू झा। ई दोसर बेरके तैयारीमे एगो बाटीमे खीरा राखि देलकै, एगो बाटीमे डेयरी मिल्क चॉकलेट। 3 2 1 खोलू। आब फेर सब वही जगह के चुनल के दूध तोरी के नहीं तोहर की छौ कुंदन? चॉकलेट। देखबी तो खीरा उरा तो तू खाओ सके छै, लेकिन तू अगर चॉकलेट खाए चाहे छै तऽ प्रश्न के उत्तर देबी। बैगन के मैथिली में की कहै छै? अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। बाटा। वाह, गजब गजब। सही छै। सही छै। तोरा सब्जी के नाम हिंदी में नहीं होइ छै, मैथिली में आबि गेलो तऽ बहुत ताजुब के बात छै। दे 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 चॉकलेट दे, चॉकलेट दे। एहिके सिंपल लॉजिक छै अधूरी बाटा। कथी अधूरी? अधूरी बाटा। अदौरी भाटा। अदौरी भाटा के घर में बनै छै तऽ आइ की बनलै तऽ अदौरी भाटा, ताहिसँ एकरा याद रहलै जे बैगन के भाटा कहल जाइ छै। भोज में, भोज में, घर पे, घर पर, घर पर। तऽ चलू ठीक छै, आब तेसर राउंड के लेल अहाँ सब निकलू। तेसर राउंड में एक कात श्री झा आइसक्रीम राखि देलकै आ एक कात नेबो। आबै जाइ जो। खोलू। आइयो बे हमरा गंदा हेतै। बस एहिके लेल तोरा छत पर से तिलकोर के पात तोड़ि के लाबऽ के हेतौ। ई की लऽ के एलियै? दूबि के, दूबि खोटि के लेलियै। कते बेर दूबि पूजा पाठ लए मंगाबै छियै तऽ दूबि के ई तिलकोर पात बुझि के लेलियै। मतलब ई पूरा खाई, पूरा खाई। पूरा की खाई? तोरा हम खाए के एगो आइडिया बताबै छियौ, सतुआ घोरि के ओहिमे पी ली। खाए के तऽ छै। चारिम बेर में एक कात धरतै मिरचाइ, दोसर कात धरतै कलाकंद। आ चारिम बेर में जाकऽ जिम्हर मिरचाइ छै तिम्हर कुंदन बैसल है। इन या चल तऽ कुंदन की करे चाहबिन? मिरचाई खेबिन? प्रश्न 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 छौ। कालिदास कतऽ जन्मल छलथि? बिहार में। बिहार में तऽ छलखिन, लेकिन बिहार में कतऽ, कोन गाम में? कली गांव। पता नहीं। की कालिदास छलखिन हेँ उच्चैठ के, बेनीपट्टी, बेनीपट्टी उच्चैठ के। और ताबे तक तू मिरचाई खो, ताबे हम पूरा खिस्सा सुना दै छियौ कि हे बेसी नहीं खइहे। तऽ ई सब अनेरो के अथी देखतै, की कहै छै, कार्टून, ओ डोरेमोहन बेर बेर, कथी डोरेमोहन ने, नोबिता बेर बेर फेल होइ छै, तकरा देखै छै सब कोइ। लेकिन ई सब यूट्यूब पर केओ नहि देखै छै जे मांडन आयाची के छलखिन हेँ आ कालिदास के छलखिन हेँ। तऽ कालिदास उच्चैठमे बेनीपट्टीमे रहै छलखिन हेँ। बेनीपट्टीमे आब कोन गाम छै से हमरो नहि ओतेक ध्यानसँ। उच्चैठमे हुनका देखलियनि, गेल रहियनि तऽ हुनकर मूर्ति छनि। उच्चैठे भगवती हुनका दर्शन देने रहथिन शायद, ओहिठाम हुनकर पूरा फोटो बनल छै। तऽ ओ बड्ड मूर्ख रहथिन, बुझलिहिन? तऽ बड्ड मूर्ख रहथिन। तऽ जाहि ओहिठामके राजा रहै, ओकर बेटी रहै विद्योत्मा। विद्योत्मा मतलब पूरा I S, I P S, J E, NEET सब चीजके जकरा ज्ञान हेतै ओ भेलै विद्योत्मा। ओ कहै जे जकरा जे हमरा शास्त्रार्थ करत आ हमरा जे परास्त कऽ देत, तकरेसँ हम बियाह करब। लोक केओ ढूँढि कऽ अनै, ओ एहन प्रश्न पूछे जे ओ हराए नहि पबै। तऽ ओकर मंत्री से खीज गेल रहै, चिढ़ गेल रहै आ चिढ़ कऽ कहलकै जे कि एकरा एहन मूर्खसँ बियाह करा देबै जे फेर। तऽ तकलक मूर्खके तऽ देखलक कालिदास जाहि डाढ़ि पर बैसल छलथि हँ, ओहि डाढ़िके कटै छलथि हँ। तऽ कहलखिन, एहिसँ बेसी मूर्ख के हैत जे जाहि डाढ़ि पर बैसल छथि तही डाढ़िके काटि रहल छथि? ओकरा बजा कऽ लऽ गेलखिन, कहलखिन जे कि चल तोरा ओकरा दरबारमे पेश केलखिन आ सिखा देलखिन। ओ कहलकै जे हम तऽ बड़ मूर्ख छी, कहाँ हमरा लऽ जा रहल छी? तऽ कहलकै जे कि भाइ चल, राजा बजेलखुन हेँ, बस तोरा चुप रहऽके छौ, किछो बाजऽके नहि छौ, चुप रहऽके छौ। तऽ ठीक छै, बाद बाँकी मंत्री सब सिखा देलकै, तू चुप रहिहे, हम सम्हारि लेब। लऽ गेलखिन तऽ दरबारमे ओ कहलकै जे ई बाबा छथिन, बाबा छथिन से हिनका आइ मौन व्रत छै, बहुत विद्वान छथिन ई, आइ हिनका मौन व्रत छनि, लेकिन ई जवाब सबटा देथिन। बुझै छी ने? नहीं। गजब बेइज्जती है। दरबारमे पेश भेल तब विद्योत्मा अपन इशारासँ पुछलखिन जे एना कऽ कऽ एक कहलखिन जे भगवान एकटा छथिन, से कहलखिन। तऽ कालिदासके बुझेलनि जे कि हमरा कहैया एकटा आँखि फोड़ि देबो, तऽ ओ दूटा आङ्गुर देखेलखिन। किया कहल दूटा आङ्गुर देखेलखिन जे तोहर दुनू आँखि फोड़ि देलहुँ, दुनू आँखि फोड़ि देबो। तऽ जे दरबारी सब छलनि हेँ से कहलखिन, हँ हँ हँ, सही कहि रहल छथि, सही कहि रहल छथि जे आत्मा आ परमात्मा दुनू परस्पर मिल कऽ चलै छथिन, तऽ दूटा छथिन, आत्मा आ परमात्मा। बहुत विद्वान छथिन, बहुत विद्वान छथिन। ठीक छै, एकटा आओर कोनो प्रश्न पुछलखिन एहिना। आ बियाह भऽ तऽ बियाह भऽ गेलनि, तहन कनियाँके पता चललै जे ई तऽ महामूर्ख छै, भगा देलकनि। तऽ आबि कऽ ओ जरैलमे एकटा हाई स्कूलमे चपरासीके नौकरी करऽ लगलथि। डेली ओ भगवतीके जाइ छलखिन हेँ सेवा करऽ, मतलब पूजा करऽ। एक दिन बाढ़ि एलै, पूरा हाँ, गाम मुझे ये सुना रखा है। पूरा गाम डूबि गेल छलैया। तऽ सब विद्यार्थी सब जते रहै छै, मास्टर सब स्कूलमे, से कहलकै जे रे कलिया, आइ केना जेबहिन भगवती लग? आइ तऽ तोहर रहि जेतौ। तऽ कहलकै जे एह देखियहिन, से जेबे करबै। तऽ केना हम बुझबौ जे तू गेल छलही ने? तऽ कहलकै, देखियहिन, भगवतीके मुँहमे करिखा लागल हेतै। ओ खापड़िमे सँ हाथमे कारी हँसोति लेलखिन आ हाथ ऊपर केने केने हेलैत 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 पहुँच गेलखिन भगवती स्थान। आ जहने भगवतीके मुँहमे कारी लगाबऽ लगलखिन कि भगवती हाथ पकड़ि लेलखिन, कहलखिन तोहर सेवासँ हम प्रसन्न भेलियौ, मांग की मांगै छै? तऽ कहलखिन जे कि हम एना एना एते मूर्ख छी जे हमरा कन्या भगा देलक है, तऽ हम हमरा ई वरदान दिअ जे आइ राति भरिमे हमरा खूब विद्या हुए, से विद्याके दान मंगलखिन। तऽ भगवती कहलखिन जो आइ राति भरिमे जते किताब उल्टा लेबै सब तोरा याद, सब चीजके ज्ञान भऽ जेतौ, खाली बस उल्टाबऽके छै। तैं लोक कहै छै ई पढ़लथि नहि लिखलथि आ कालिदास भऽ गेलथि बिना पढ़ने के पास, कालिदास बिना पढ़ने के पास। भरि रातिमे स्कूलेमे छलखिन हेँ तऽ लाइब्रेरीमे पूरा किताब सब छलैए, भरि रातिमे पूरा लाइब्रेरीके किताब पलटि देलखिन। आ भोरे जखन एलै विद्यार्थी सब, मास्टर पढ़बै छलैए तऽ ओ बीचमे कहि देथिन मास्टर साहब ई नहि ई हेतै। जा रौ तोरा केना बुझल छौ रौ? तऽ तहन ओ सारा बात पता चललै। तऽ ई छलखिन हेँ कालिदास। अहिना बहुत रास अपना उम्हरमे छथिन विद्वान जिनका बारेमे हमरा सबके गर्व हेबाक चाही, बुझबाक चाही। पाँचम बेरके लेल एगो बाटीमे लड्डू आ दोसरमे करैला, और दुनू व्यंजनमे सँ ओम बाबू के हाथ लगलनि करैला आ कुंदन बाबू के लड्डू। आब खाही ओम झा। तऽ प्रश्न छै जे मिथिला के कोनो एकटा प्रसिद्ध नृत्य के नाम कहि दे। नृत्य नागिन डांस। सही जवाब, सही जवाब। अच्छा तोरा नहीं भेलो ने? सही कुंदन जवाब तोरा पता छौ? तोरो नहीं पता छौ? कएटा छै? झिझिया, डोमकछ, बुझी जाहि स्थान के छै ओतऽ के नृत्य संगीत कला के बारे में किछु नहीं पता छै। विजेता के भेलै? विजेता छै कुंदन झा। तऽ धिया पुता साथे किछु मनोरंजन के प्रयास केलहुँ हेँ, केहन लागल से विजेता कमेंट सँ अवगत अहाँके करायब। बहुत बहुत नीक लागल मुबारक तऽ हुए लाइक करब, आइके शेयर विजय करब विजय के आ लेल। चैनल पर नव छी तऽ सब्सक्राइब सेहो कऽ देबै। देखैके लेल बहुत बहुत धन्यवाद।